कनिया हमरो दादा खाए। काय बाजी का खेबीरा एगो थारी ऐसा गायब है तोही होबे चोरै ने दोसर नहीं। आइ के माय केहन बात करै छै ये खानो कहाँ चोरैल की हो अपना घर में भूख लागल है नहीं छिखने तो मांगे छियै ना। हाँ त तोरा बहू के हिम्मत नहीं हो जे कलकत्ते वाली घर में चोरी कर। ए साथी ए हाँ तोरा बेटा पर माया नहीं होबे हो आय कहीं ना खाए ले ले। माया कैला ने लगतै उ अपने जाइ है चोरा चोरा के दिया। माय छोड़ दियौ न दऽ दै छी खाइ ला। खाइ दे ना खाइ दे। दऽ दियौ दऽ दियौ। कनिया मिर्चा एकटा। शौख जे पड़े कमनी ने खटनी खाली ऑर्डर पर मबी। त की करबी आय हमरे तोरे धिया पुता हम ने दोसर के त नहीं है। कनिया एकटा आर मिर्चा। हाँ, बाप। ए सिपाला बेसी मिर्चाई नहीं खो बिख भरले हो आरो कते बिख भरबे। बिख नहीं भरल है। खा तो तमु लका खा बात लेबे बेटा। नहीं भ गेलो। कनकारो खा ले ने हे गलल जाए छड़ा दे दो ना ओकरा दो भात। सुन ना तरकारी कनका धो धो। रे ओतबे में खो ना पूरा तरकारी सेट जाते त कनिया कथी खेते। खाए दे कैला त बैठी। ए यहाँ चुप रहो। कुछ ले भाई। नहीं भाभी। ए रे ल ले ना ओते प्यार से कहियो कनिका धो ले ना। एन्हे खा लै छी भीतर जाय ते हम दोसरी फेन छीन लेत हमरा। भात ले आब। हाँ अभी हेबे कनिका धरू ना बेसी का खाऊ ना। हेबे भात अभी। कथी छोड़ दा तो खा ला। सब्जियों खत्म हो गए भात छिटते है सरदुआ उम्रे बैस के खाइए अंदर रहते से नहीं कनका सब्जी ल लेती। अब अपने केना जाइए मांगला कोन मुँहे जाइए छुच्छे भात केना खोइए दू छोड़ मांग तो हम कोनो हालत में नहीं छेबै भले एहने छुच्छे भात खा लै छी सुति रहब। गोर दुखाय लागल एना के हम कहने छले माई के भैया के पठा दे बाइक लग के हमरा ए रास्ता ने अकेले चलाबे कते गोर दुखाय बड़का भैया दे तो बुझली उ खाई है सुति रही छोटको भैया के कम दिन कम भेज देती माई जाय छे घर बुढ़िया के बड़ बात हम कहबी। सार बेटी बुढ़िया कुछो लाबे के रहल त हमरे बाजार भेजल दू दू टा बेटा है घर में तकरा नहीं भेजल कि जाने गेलिए आई बेटी के आवाज है सार बेटी वही के खुशी में कथी बनेते नहीं बनेते सेहे नहीं समझ में आवे। खाली हमरा कल के जाओ सामान लग के आओ लिस्ट देल के सामान लग के एबे। अते दिन से छौड़ी के पटावे ला चाहे छियै हमरा से नहीं पटे आइ असगरे में भेटल है ने आइ त नहीं छोड़बै। छोड़ ना। ए तोरा अते दिन से कहै छियो त तोरा समझ में नहीं आवे हो। तोरा हम कहै छियो त नहीं समझ में आवे हो। तू जे हमर जिंदगी में नहीं एला ना त हम मर जबो। तू मर जो ना जाके। सर रहबै की ई सार हमर बेटी के साथ कथी करे है। रुक सार आय तू गेल ले रुक आय अब दे हमरा। रविता रुकू न रविता हम कहै छियौ रुक रविता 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 रविता। अरे सार हमर बेटी सार के तू चेहरा छी केकर बेटी है से आय साला सार के एक तो बाप तोहर पकड़े आइले छलो आब तू पकड़े ला हमर साथ में। आय मार जहने तोरा बाप के साथ केलू ने तेहने तोरा साथ करबो। कत्ता भागल्या चल तू सार कत्ता जाइ छा नहीं तोरा बपहिया से भेंट करली त फेर हमरा कहे कथी कहै छलौ छोरा। कथी कहै छलै ओन्ने तो के फोन करके माई के कहलियो भैया के भेज दो त नहीं भेज देलक त रास्ता पर अकेले चलबे त क्यों कुछो कहती ओइ नहीं। सार बेटी मुगिया के चर्बी चढ़ गेल है ने आ उहो सार के चल घरे ओइ सार के दुनू के हम देखेबे चल सार के उपटा दियो कनिया उपटा दियो। ये माई गे कथी के दीदी? ढील के ढील के के? हाँ, ढील बहुत मारे हो आइत रहे के। ओ हम त दोसर चीज बुझ गेल छलिया। कथी ये? हम कहै छली कथी उपटाबऽ कहै छी अहाँ तोरी के हमरा बस में रहते तो ई सरधुआ के उपटा देते। हाँ गे गे दीदी, भैया छुआ देत केना करैया? ये एक गिलन गंगा जल है, छेट देबे कथी भऽ गेल? सीधा होबो दिनो सीधा। गे माँ गे, छू देलकै भैया। गंगा जल लाओ। टांग लऽ के छू देलकै। गे माँ गे, एके बित्ता नहीं छुने है, एके बित्ता। आय टांग उमर करू ना त आ ये कनिया बैठल है घर में, नहीं सुतै कनिया। हाँ, गे दैया गे, केना नहीं सुतैयो? वहने सुतै है। आई के बात है, सब दिन से वहने है, अथी है, बानर खानदान से है, वहने करे। अहाँ नहीं बुझै छी कनिया, अहाँ नया छियै एहि घरमे, बुझलियै? एहि घरमे कोइ बानर है, कोइ बिलाइ है, कोइ सुगर है, कोइ नरिया है, एकटा हम मात्र तितली छी, तितली। अगरे तितली मारबौ अखिन ते थौआ थौआ कऽ देबौ। घर के बखान करे त बखान करै छै तो तोहे छै खटाउस के जनमल छै, अपन मुंह देखै छै? आय झूठो के बात बजै छै। 10-10 हजार के रे छड़ा रे, रे बाप के आदत नहीं गेल रे है रे ये कर ही बाप छुआ गेलै। बाबो हो बाबो। नहि भेलै। हाँ, ओकर बाबो ओहिना टंगरी उठा कऽ सुतै छलै। माय, अहूँ सुतै छी ओहने? हाँ, करका हमरा तो ढील ताक। माय, हाँ, अहूँ ओहने सुतै छै? हाँ, देख रे, सुता देतै हमरा, ढील कहै छै ताकला तऽ। दू तोरी के, अहाँ मुँहे झाँपि देलियै। माय, मुँह झाँपि देबै तऽ आँखो झपा जेतै तऽ तऽ कथी? लुखी के जनमल रहतै एतनी टा के हमरा सबके देख खानदानी घर से, खेलहा पिलहा घर से जे कतौ बैसै छी धम धम उठी। चुपू, 3 महीना लगा के वेट लॉस कयने छी। अहाँ मोटाइ छी तऽ कथी? अहाँ नहि लटै छी तऽ ओहिमे हमर कोन दोष? परान लला ढील ताक कहल गय दैया गय धो छिड़िया के ओना करा मारे। एते बड़का ढील छलै, खून पी लेती अहाँके तऽ। आँय, खून पिए के अधिकार अहाँके मात्र है, ओ बाबू के ढील के कहू अधिकार है खून पिए के? लाउ ना। दीदी। आँय। भैया केना नीचे रहैया? ये कोरो में राखू ना कनी, आय बैसल। काम काज नहीं पूरा या खाली सुतनी बीमारी दैने। वो वो तऽ अभी ते अथी खुदाइ से खनि कहियो। हाँ, तोरे हन कमौआ ढील ताक पहिले नीक से, नीक से या। नीके से ताकै छी माये। दीदी, आराम से रहू ना, आगे लै छी। आ एकटा बात कहू कनिया, हम आराम से रहू कि हमर साई आराम से रहे, अहाँके दुनू चीज से दिक्कत है। कतऽ गेलै मरखी वाला? आइबे नहि करै, अपन लक्ष्मी के देखतै ना। हमर तोड़ के छोड़ि दे सुतू। बेटी कही के कोना केना मारै छियै हमरा? मार बनै के तोरा, तोरा को ओत बात कर देबो सार बेटी। हमहूँ सब कर सकै छी। कर सकै छ, कर सकै छ। बोलबा दे करा, ओकरा काम नहि करे ढील तऽ कबे एगो वा है, देखै छ ई बहुत। ला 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 रे, ला रे, खींच के सार, ला रे, ला ला, खींच के ला यार सार जब तोरा पकड़ पकड़ तोरा यार कहले छलो छौड़ी अबे बाहर से पकाई लाने के लिए लबे रे। कोन छौड़ी? चाय अबै। बहना ओ बहना, मेरे लिए क्या लेकर आई हूँ? कथी लेबे? आय ओकरा रास्ता पेड़ा छोड़ा रे छेड़े छलै गा। के छेड़ौ छै? एकरा तऽ पानि तऽ नहि गेलौ गा ये कल के हमरा खाय है अपना हम घर नहि में। खिचबै छेड़ल तेरे वाला कपड़ा, हम नहि खिचबै, हम कहि देलियै। ये जना पूरा घर के कपड़ा इहे जना खींचे। तऽ नहि। खिचबे। तऽ नहि। छोटकी पुतौआ आँय, बाकी। ओहि दिन अहाँके जे साया छलै, केना पाटदानी नहा कऽ फाटदानी कल पर छोड़ि देलियै, हमही ने खिचलियै। हाथ में घूम तऽ नहि लागि गेलै? के कते रंग गेलै गे, अभी तक हमर हाथ में रंगे रंग है। हे भगवान, भगवान बेटी कहि के तोरा कहलियौ हा छोड़ा के भेज देला। उ जो छोड़ा नहीं हौ, उ रामनरवा के बेटा सार हाँ, कुइरा बड़ हैंडसम है लेकिन। ए, हम कथी बाहर छी? कथी कथी कहू ना? हाँ। तऽ ओहि छोड़ी के जिस कहबै छलै लाइन मारै छलै गा। एकरा? हाँ। के मांगे कुइरा तऽ छिटते छलै अनरो है एकरा। गेमाई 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 गे, लाइन मारल गया। देखलिए, एकरे कहे लक्ष्मीनिया पुतोह, बेटी के इज्जत के सवाल है। अब वो ठिठिया ठिठिया कखन मजा ल रहल है, दौड़ कऽ जैते मारला से नहि, ठिठिया ओकरे टा दाँत चिरबे हो। माय, तो कथी ले खार भऽ के सब कोई बतियाइ छी? चलू ना सब कोई मिल के पिटला। चब्बस, एकरा कहै है शेर। देखिए, रे मुंह के तक अच्छा मोगिया हवा आय कि जेबे मारला मारा पड़ता है त नहीं। भैया आगू बढ़ू ना, हम सब छी ने। हम अभी छी मान के ओकरा अकेले जाए बापू के ललू ना। हम चलब। कनी ऐसनो पाउडर कल कहीं लोग देख ले कहते ये ते खराब है तब मार कर। अच्छा कोई बात नहीं बहिन, बहिन झोंटबै तू घर में जो। भैया यो अकेले कैला जेते, घर के सब आदमी चलबै। हाँ सब पूरा चलू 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 ना बाबू, चलू ना गाड़ी। अपना सुतू के टाइम हो गेल। ओ बाबू चलू ना थला। आउ माई छोड़बै नहीं आई। कते पागल के घर में राख लेने छे तो के भैया। सबसे पहले तो तू पागल छे, जना तोरा लाइन मारल को तो पट दबर तार पकड़ के आके पानी में लात धो दीती। सरधुआ के तो अपने करंट लगते आ मरते पटाक सनी, तो अकेला छोड़ देनी। गई ऊ वाला लाइन नहीं मरल कई। बुझ गेलिए, छेरा वाला लाइन मारल। या मां या जल्दी आओ ना। चल चल ओकरा मत उठल चल। जो ना तू चल तो चल ना, केना छेरल कैसे कहबी ना, चल बड़ा समाज में चल। कहाँ भेटी छोरा भगवान दिव्या लगा गाता है। वाह कोई रे। अरे अरे तुम्हारा बहन के छेड़ लिया ओ न कैले तो किसी डर लगी है। अरे करही बा या ना का पकड़ तो टेटुआ दबा देते भ गेले। डर भर के नामे नहीं। मारू दोबारा हमरा बेटी के लाइन मारबे। केना छलिए अकेला लड़की देखबे त वो ना के मार है। मार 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 मार।